छियै हां ई कथी छियै ए ला ला तो कथी लए मुँह लगबै हे ठीके कहै छै की गारि पड़ै छै उ ओकरा कथी ठीके कहै छै कथी ठीक कहै ओ छै ठीके कहै छै तकरा ठीक लगै छै नाश्ता खेली तऽ कते भूख लगे हम कहली नाश्ता खेलियै अहाँ खेलियै नाश्ता तऽ अरे पैसा रहतियै तब ने नाश्ता खेतियै नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। कोन हाथी के बच्चा छियै, था छै हाथी के पोसै छियै हम। सौर घर में लाबैत लाबैत हम थौआ छी, आ एतऽ घर में खाइत खाइत थौआ छी। जे लाबै छै तकरा लए रहबे नहि करै छै, उघरबे नहि करै छै। एकरा देखै छियै हण्डीमे बचलो खोचलो कनियो हेतै ने कुछो सङ्गे खा लेबै, भूख लागल छै बड़ा जोर। उठेबै तऽ फानिए उठतै, भूख हेतै बर्दाश्त। भोरेसँ नहि कुछो केना छै छै कि सबटा हँसुत कऽ बैठ गेलै। आगो बाप गो, देखी गो एते भात छै तब केना कऽ कहलकै भात नहि छै, सठि गेल। देखी हमरो सब फाजिल हेत रह, अपनेसँ काटि कऽ खा लै। ओकरा उठेबै तऽ फेर बात गड़बड़ा जेतै। कथी हड़बड़बै छियै आँय? ओ कथी भात काटै छियै सुनू ने। खाली भात छेबे नहि केल छै तऽ भात ओहि महंडी मे ओते छै, हमरो से फाजिल भात छै, कथी हेतै ओ भात? ओ दोहरा के खाय ले रखने छियै, दोहरा के हम नहि रहतै तऽ हम कथी खेबै? ए 2 दा 3 दा तू खा लेली आ बचल भात राखने छी तू दोहरा के खाय ले। हाँ। और लोग खाए या नहीं खाए? ना राख दियौ, हम दोहरा खेबै, भूख लगतै कखनो हमर बाबुए चलि आबै तऽ कथी देबै खाय ले आँय? जोरे जमाना मानलियो तोरो बात, तोरो बात में दम छौ लेकिन बुझली ना। नहीं खाओ, हमरा फेर भूख लगतै कखनो हम हाँ खेबै। तू अपना ला बचा के एडवांस में राख, बुझली ना। बेस लोग खाए या नहीं चलू। खाए, ए, हम कथी खेबै? चलू अंडे से चलू ना, हम कथी खेबै? हाँ बेसी जे बुझऽ लगली ना। साँझ में बनसा आते तो खा लेब अहाँ। हमे साँझ के खेबै? हाँ। भोर से बैसिए मोहर अबै, तू दू दू दा तीन तीन दा खो, ये एडवांस में राख ओरिया के, फेर भूख लगतै तऽ खेबै। बाबू रे दीदी 1 किलो बेसियो लगा लेती चाउर, बाबियो ने छै तऽ ओ हमरे जोकरक भात। बोली केहन नीक लगै छौ, बोली तऽ बुझ की पर जखनी कते सात देवता ढाइ के मंगा के लाबना छियै तहिना बजै आब छै। केहन लगै छौ? तखनी से कहै छै सुनै नहि छै। प्यार से कह कह की देलियै तकर पाँच हाथ कलेजा भए गेल। तखनी से केहन एकदम कोयले जोका चुन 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 बजै छी, कते मलार से बजै छी। तऽ आ भात तुरन्ते आर रूप महाकाल के पकड़ै छी ना। तुरन्ते भात जे खा लो तै प्यार से बजि देलहुँ। चलू निकलू। खा ने कोनो भात कर ना, हमरा खाय ला तऽ भुजो तुजो भुजि ना दे कुछो खा जाउ ले। ने देखो my खंडी में दे खा लो। My फाजिल से रिन्है छै, तोहे नहि ने रिन्है छी। My आरके तऽ कनिए खाइए ने, हम तऽ बहुते खाइ छियै। तब बहुते खाइ छै, खाइए पर तू उतरि गेल छी तऽ की सब खेबही ता नहि भेटै छै हमरा। बाप रे बाप, थाहे ने पाबै छी एहि जनजातिके तऽ कतबो हिसाब बारी करै छियै तऽ नहि करऽ सकै छी। अभी छनेमे छन रङ्ग बदलै छै, गिरगिट जकाँ रङ्ग बदलै छै, तुरन्ते केहन के बजऽ लगै छै जेना धिया पुता की बजै छै कुछो बुझबे नहि करै छै तेना, तुरन्ते महाकालीके रूप पकड़ि लै छै। खेबो केलकै 3 दाइ, भातो राखि लेने छै अपना खाय लए। हम एलियै तऽ कहै छै ई हम कखनो खाय लए राखने छी, कखनो भूख लागि जेतै तब हम की खेबै? दुनू अजीब तालके जनी जाइ छै। हमरा तऽ गोटे दे बड़ा शंखा लगैत रहै ई जनजातिके अपना घरोवला अपनै छै सुरता, तऽ केना के अगाड़ी की करबै हम आ नहि करबै हमरा से कह। एनामे गोटे दे मन आत्मा भटकैत रहैए, बौआइत रहैए की करी आ नहि। एक दे भोरमे छुटि गेलै टाइम खाइके तऽ आब साँझेमे खेबै हम, बीचमे नहि खा सकै छियै, बीचमे जे बचल छै ओ खेतै। आइ चौ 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 खाइ छियै, हमरा सन्तुष्टि नहि होइए। जे हेतै भात से हेतै चौ चौ कहियो, ई सब चीज पेट भरला पर की करबै, टाइम पास करै छी। मिरचाइके नहि सेंट लगै छै माछ माछ सुखैके तहिना एतऽ ठोर हिलैत हेतै तऽ ओकर भीतरी कटैत हेतै ओछाइन पर। ओ बाप गो बाप, ई कोन रूप कसना छै गो बाबू गो? ई तऽ साक्षात एकदम काली महारानी के जेना रूप कसना छै। ए, की भेलो तोरा? रूप कसैत रहै छी तू? हाँ, हमर रूप अहाँ की देखबै? हमर असली रूप ई छियै, बुझलियै? हमर रूप केहन छै से। ई ओरिजिनल रूप भेल? हाँ। की करे के विचार छै रूप में? भोकै के अहाँके कलेजा पर। हलिया ना भोक ना कदै, भोक ना दे, हम जिया के की करबै? हमरे खा के तोरा संतोष भेटतो तऽ खा ना जो। भोकै ल खेलही तऽ सबटा धान माल सबटा हड़प के खेना जाइ छी, लूटि के लाबै छी, कुटि के खाइ छी। बेरा बेरी सैब के खायब, सैब के। सैब के? हाँ। तहाँ एतना रहिया पसरल यस गरी सब गोड़ा हम लोग के खा दिया या तू असगरे एतना राज करिया राज। जानै छलियै हम ई बात जे ओतऽ सेंट गेल हेतै। सहजे कहितियै हम ई खेबै तऽ नहि देतियै। रूप कसऽ पड़ै छै खाय खातिर। रूप कसऽ पड़ै छौ ने? बारे बारे जनी जाइत तऽ बहुत देखलियै, तोरो तारीफ नहि छै, कतबो करबै ने तारीफ नहि पुरतौ। जा बाप, हद कए देलकै जनी जाइत। भात अपना फाँट राखिए लेना छै। चौं चौं लाबलियै खाय लए, ओतऽ सेंट चल गेलै। एतऽ दाँत तरमे चर चर उठे ने चौं चौं, ओतऽ सेंट गेलै, तुरत रूप कसि देलकै आ एलै झपटि कऽ पार भए गेल। ककरा कहबै घरके बात? घरके बात ककरा कहब? के पतिएतै? घर हालल हारल आ बहुआ मारल, 10 गोड़मे नहि बजऽ पड़ै छै। कहबै तऽ कोइ पतिएबे नहि करतै। बापो मरमसि कऽ रहि जाइ छै, नाम इज्जत छै बापके। कहै छै रौ हम किछु कहबै तऽ लोक की कहत? हमहूँ चाहै छियै घरके इज्जत की हम या बेसी भण्डा फोड़ करब की रमा कठोलबा करब ने तऽ एहन एहन जनी जातिके जेना मशीनमे नहि पीसै छै मसालाके तेना पीस देबै। देह देखबै छै हमरा सौ सोनारके तऽ एक लोहारके देखै छियौ तोहर, तू कर कतऽ तक करै छी? का कल्याण नहि छौ जानके। रौ, ई की खाइ छी तू? हैं? चौचौ छै माय गे। चौ चौ मौचौ खा कऽ पेट भरै छै रे? हैं, इएह चौ चौ खा कऽ तऽ देह सुखि गेलो यऽ। हे, मुँह कान सुखा कऽ टेटा गेलो। एलियै बाजारसँ, भात नहि खेली? नहि छौ भात? हैं? हे गे, मुल्कक भात छै अंडे। जो ने काटि कऽ खइह अपनोसँ, मुँह कान धोइ कऽ पानि आनि कऽ। गेल छौ कतऽ? छीन लेलकै थारी हाथसँ। जाइ छलियै खाय लए, अपनेसँ कहलियै काटि कऽ खेबै, छीन लेलकै। कहलकै की तऽ ई तऽ भात छै एते हण्डीमे छै तऽ तोरे लए छौ भात? फेर हमरा कखनो भूख लगतै तब हम कथी खेबै? जेबै हम भनसा करै लए। तू भात तोरा नहि देलकौ, ओ राखलकै दोसर बेर लए खाय लए। हँ, फेर कखनो भूख लगतै तऽ खेबै। रौ, नहि जियऽ देतौ बेटा एहि घरमे। बाबू हमर मुँह कान सुखि गेलै। जरमे रही तऽ एकरत्ती कोनो सब्जी तऽ करियो कऽ दियै खाय लए। ठोर मुँह निहारी, आब तऽ भिन भए गेलै हमरा। देखबो तखनिए टा ने। चौसो कहबो। लाबलियौ ने एकटा कीन कऽ, दुइए फाका लेने रहियै। कालीके रूप कसि कऽ एलै, छीन लेलकै, चलि गेलै घरमे खा। इहो चचर के खा देना तऽ। केहन भीतरी आत्मा! हे भगवान, हे देव धर्म, कोन पुतोह चलि एलै जे घरवलाके नहि मानै छै? आइ परबुधिया छै माय गे, परबुधिया छै। भगवान, हे भगवान। कहै छै ने जनजातिके नाक नहि रहितै तऽ गुँ खैतियै। एहने एहने जनजाति सब गुँ खाइ छै। लेकिन खाय खातिर केहन दशा लगै छै। भगवान, अपना हमरो के मार गोली नहि दै छै तऽ हमर बेटो टा देखतियै, देखतियै, खाइतियै तऽ आत्मा जुड़ैत हमर। आ से हमरो आरके सधाले छै, हमर बेटो सधाइ छै। हे भगवान, आ खाए कऽ मोटा कऽ पारा बनि गेलै। ककरा कहबै ई घर बात? लोक लग बजैयोवला छै जे नहि दै छै हमरा बेटाके खाइ लए? नहि, केहन कऽ चाटि चाटि कऽ खाइ छै, भूख लगल छै। हमरो घरमे जो ने, हमरो हण्डीमे देखियै छौ कि नहि छौ। नहि हेतौ, हमहूँ तऽ एतनी चाउर देलियै, खायल जाइ छै टेंशनसँ। चाउर लाबली कतऽ से? लाबलक बाबू काल्हि? बुढ़बा आनलकै चाउर। चाउर देखै छी ने, सौंसे बोरा लाबै छियै, 3-4 दिनमे कतौ सठि गेलै। कते खाइ खाइ छियै। छै? कथी के फदका चलै छै? फेर सुनतो एकठिना बैठल छी, देखतो महाभारत शुरू भए गेल। ए, बाजार से एलै। हैं? खेनहार पिनहार। ए जे जन जाइत के शुरू से जे कोइ न अथी करैत रहे, ताहि दिन से जे छै से जना तना कए के रखेलियै। तेना ओकर बाप दसना केहन के भिन करा देलकै, उड़लै झोरा झंटी लए कऽ, टिकतै नहि। ओ ओतऽ जे कभी एकरा खेना छै एतेक मांस भात ओतऽ टिकतै ओ हाँ सीन खसतै साँझ नहि तऽ भोर आ भोर नहि तऽ साँझ अथी छियै ओकर बेटी बसै ने एक टोलके रहे लगेमे एकटा गाममे रहै ओकर बेटी बसै एना से कने कने पोटरी पाटरी नेना जाय ओना से फेर कने के बान्हना आबै ले ले जो धए धए या ले ले जो धए धए या सएह छियै ओ नहि मुँह कान केहन लगै ले ले जो धए धए या खाय लए नहि दै छै केहन दशा वएह बात छै कदिन कहै छै बहु ताक पोटरी आ माय ताक अतरी तकर फेर नहि खेलौ छै तोरा चिन्ता छौ अग्निक माँ भुखले रहियो पानि एक पी लेलियो एक लोटा पेटेमे दुखा पेट में दुखेलो छत्ते जोगा जो जो देखियो हंडी भरो तब गेलियै हमरो के तऽ खायल जाइ छै आइ एतनी चाउर दै छियै खायल जाइ छै पत्थर जोगा भात पड़ल रहै छै सब गोटे एकठिना बैठ के खाइ छलियै सब बाप अंगना में कहै छै अंगना कल्याण तऽ सब कल्याण तू अहाँ की कर जो छो भात दही भुजो भुज के छोड़ दे दही माय के वो लो देख तू कहा कहे दे छोड़ दे सो ओकरा खा देतै नहीं मरबै गे दुई छाक चारि छाक भुखलो रहि सकै छी कते लेकिन कोनो जोगार बौआ एकरा कह भूख रहबी क्या देख दे माय के, बुझली ने? देख दे। तब देह गलि हेरो। के रंग भए जेतौ गाढ़ा कोनो भए जोगार लेकिन एकरा हड्डी कर रहतै ने माय मांस लागि जेतौ। एहने देह रह हैं? कोनो जोगार लेकिन कर ई बहुत चढ़ि बढ़ि गेलो ऊपर बहुत ओहि लाइ दिमाग डर न से- एक्सेस भए गेलै ए लोग लगै छै पर पंचायती कर लाइ डर से नहि बजै छै लोग की कहै छै तोरा अंगना मे आबो भिन भेली आबो नी चैन से नहि रहल कखनो तू एक रति अहाँ कहि देबी ने बाबू तऽ कोन कमी छै तै केला से फायदा छै बौरिया तऽ हम मान लऽ बदलल पड़ै छै गेलियै ने। जे मान लऽ लड़की पड़ै छै गाम मे रहै छै तऽ ओकर बाप के इज्जत रहै छै आ जब बियाह भए जाइ छै तऽ ओ ससुर घर वाला के इज्जत भए जाइ छै अखनियो एक से एक छोड़ी लाइन मे रहै छै लेकिन से नहि हम बात ताकै। नहि ने छै। कहिया घर परिवार भेल धिया पुता भेल कहै छै बाप माय करै छै गलती तऽ ओकर लेकिन परिणाम छै ओकर धिया- तोरो गलती छौ हमर कोन गलती तोरा कहलियौ ने ओहि दिना जे खूटे वाला महे डिरियाइ छै भैंस करगर नहि भेलै एगो तू अथी नहि कए सकै छी हैंडल नहि कए सकै छी लगाम नहि पकड़ि सकै छी बाबू मनुष्य छियै ने तऽ जे बात से नहि बुझलकै ने हेरो। बात से नहि बुझतै हाथी कतेटा रहै छै आ मोहथिया ई 2.5 फीट चिरले छै मनुष्यके आ सोइ रहै छै गर्दन ओकरा मारै छै आकुश के बाँ बाँ हाथी करैत रहै छै आ ई तऽ मनुष्य 2 फीट 3 फीट करै लेकिन से तोरा नहि साथ नहि नीक गेल छै कहतौ, कतऽ? ताहि दुआरे छोड़ि ओहिसँ लोग नहि नीक कहतै लेकिन अखनी नीके कहै छौ ने रसे से वजन कतौ से सुनतै फेर हाहाइए उठतै अखनियो भगवती बनि गेल रहै अखनी काली बंदी ओ तऽ काली रूप धार कतेक संहार करतो ने भोकल रे अरे तऽ दबिया कतऽ राखै छी के कहियो भोंकि देतै चल जाइत रहबै ठाड़ी के ठाड़ी भगवान हे भगवान दबिया रे जीती बाहर कए लेने रहै एकरा किछो न एकरा भरि से डरबै छी ई एना केना कहबै ने तऽ हमर हुकुम डर पर नहि होइ चलतै छै बाबू हमरा गो तोरा कहाँ डर होइ छौ डर कभी डर नहि नहि डर नहि होइ छै हमरा तऽ तू डर से हुकुम मे रहै जी कऽ दे नुका के राखना ठीक है हमहूँ छियै मनुष्यमे हमरा कथीके डर हेतै नाक बेटा नहि छै भरिया हँ सोचने रहियै जे तू पढ़बो लिखबो नहि केलही तऽ खेतियो गृहस्थी कए कऽ हमरो नाम रोशन करबी लेकिन से बात नहि रहलै नाक बेटा भरिया भए गेल एहि सबसँ लेकिन हम पहिले छुटनता रहियै लफिए लुच्चा रहियो ने क्या निक रे तैयो तू कहाँ नाम ऊँचा केली आ ओहिसँ बेसी आब गाम समाजमे करऽ लगली आबो पकड़ आबो स्थिर हो आबो स्थिर कर ओकरा समझा बुझा कोइ गरज समझते हो तै गरज समझा कहै छियै की अकर गोटे दिना समझल अहाँ तऽ मानबे के नहि माय करै छी गे हमर मन की कहैत रहियै कहियो ओकरा पेटमे ढुकतै कोन बातसँ कोन बात छै ओ जएह जएह कहितियै सएह सएह करितियै जहिना लड़ैबतियै तहिना लड़ितियै ओ कहतियै मायके बजा तऽ बजैतियै कहतियै नहि बजा तऽ नहि बजैतियै बापके बजा तऽ बजैतियै नहि बजा तऽ नहि बजै ओकरा हम कहै छियै 10 दिन 10 राति एकरा पूरा ओही तरहसँ जब साफे मौगिया नहि होइ छै गाय बकनार न है बकनारि जएह कभी सएह हो ओहो कए के एक बेर देखी ने एकदम ओहो क्या के देख तोर हेरो हम तोरा पहिने कहलियौ ने बेटा 10 कोस दूरोमे रहै छै लेकिन सुख चैनसँ रह हमरो आत्मा जुड़ै छै ओहिना आब इएह भाँज करी वएह अपने भाँज एहन नहि खाना छै कते चिंता से फिकिर से मरै जो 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 चलि जेतै कोनो से जो तू अपन काम कर रो राइतो भात कए कऽ खैह देतौ खाय लए राइतो कि नहि देतौ नहि देतौ तऽ चलि आबिह खैह साँझ भोर दै छै भोरका टाइम छुटि गेलै ने हमरा बाजार चलि गेलियौ ने तऽ भोरका टाइम पकड़ा गेलै अखनी साँझे भोरे टा खाइ छी हँ साँझ भोर दुपहरके नहि खाइ छियै भोरमे 10 बजेमे हम तऽ अङ्गनामे रहबे नहि करै छी कहै छै की हम ओकर मुँह देखब होइ छै तऽ भने नहि रहै छै माय गे हर हर कट कट होइत रहै छै साँझ हमरा नहि नीक बैठल लगैत रहै छै रहै बान्हे धूपमे पर लोगे बेदला बैठल आइए ककरो लग बैठबो करै छै तऽ तोरे निंदा बजैत रहै छै आ हमरा सुनलियै अपन बाप के बड़कपन करैत रहै छै ने माय जे हमरा जकरा छै नहि कुछो बाप के मरि जेतै तऽ नहिरा कोठना टांग राखतै सेहो जगह नहि छै तकर दही आ कते नाम तकर ऊपर पड़ै बड़कपन छै देखी कहै छै ने नाम ऊँच आ कान बूच, सएह भाँज भए गेल। ई ई पर बुद्धि भए गेलै। साउस ससुरके उड़ोबा उड़बै छै आ बाप मायके घर बापके बसबै छै, नाम ऊपर करै छै। गे ओहिसँ की हेतै? अल्हार उदल नाचमे नहि लोक कहैत बुझै रहै छै छौ ने, के ने बुझै छै जे फल्ली कोइ एहन छै। अल्हार उदल नाचमे कहै छौ ने, खेती रे बिगड़े भैया खड़ा बथुआना से, बेटी रे बिगड़ई हाट बाजार जतिरिया नैहर मेरे बिगड़ई रे उने रे आबई मरद के हाथ में। आगे हमरा गोटो गोट दिमाग दौड़ैत रहैया, की सब ने की सब दिमाग में सोचैत रहै छी। मैं ओहू से दुबरायल जाइ छी हम, दिमाग नीचे नहि छै हमर। ए जीबी तब ने, टेंशन ओते नहि करैके छै। ओ छोड़ा नहि रहै छै ने ओहन लालटेस तब वएह तऽ देख कऽ तऽ बुढ़बो रहै छै, हमहूँ मरमैस रहै के रहि छियै। जाइ छियै, मरमैस के रहि जाइ छियै। माय गे, नहि तऽ एकरा जेना तेना निकाल के देतियै बाहर। रग रात देखै छियै कनिया ओकरे बातमे हम मिला कऽ। तऽ ओहो कए कऽ देख। रग गेलै, चौ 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 लए कऽ खाइ छौ की करै छौ, कंसोल छौ, जो तू मन। ले, हम जाइ छियै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।